खाएगी मेरी बेटी। और दीवा हमरा से बेटा आयल है। आयल। दीवा, दीवा, गुड मॉर्निंग बेटा। अच्छा बेटी, आय कथी कथी कैली आय? पानी पीली भोरे भोरे? अहाँके तऽ भोरे भोरे हिचकी चलि आबै तऽ पानी पिए लेने हेबै, बूबू पिए लेने हेबै, गुड़िया जोरे खेलै है। हकू हकू बेटी, दाल भात खाइब? दाल भात, दाल भात खाएगी मेरी बेटी। हेलो गाइस, गुड मॉर्निंग। भोरे भोरे एहन स्माइल देखे के मिल जाए तो मतलब और कुछ नहीं चाहिए। एहन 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 भोरे भोरे स्माइल देखे के मिल जाए तो हाय हाय। I love you बेटी, I love you my बाबू। या अरे मम्मी, मम्मी कहू, मम्मी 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 नहीं कहेगा, दादा बाबा मम्मा पापा mummy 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 ओ मम्मी। हाँ जी, मम्मी मम्मी मम्मी। क्या हो गया केरा? It's chai time guys. Mummy mummy, daddy daddy. Okay guys, तऽ भोरे भोरे बौआ के खिया पिया के हम शूटिंग सेट पर चलि आयल छी। फिल्म के शूटिंग चले, अहाँ सबके जानकारी हम देवे के लिए, तऽ वही शूटिंग के लागी आयल छी। हमर रोल छलै आइ और बहुत गर्मी छलै गाइस। गाइस देखियो, फिल्म के शूटिंग भऽ रहल है और दीभा हमरा से भेटा आयल है। आयल। आ दीदी के सीन बनबे है मेकअप देखियो, पूरा मुंह के मेकअप उजाड़ देलकै। बजे है, बजे मोबाइल में देखो, बजे देखे छी। कही या कुछो, अहाँ सब बुझ जाओ। हाँ, हेलो बना, हेलो हेलो हाय गाइस। पूरा मेकअप उजाड़ देलकै गाइस, कथी कहू, फिर सब मेकअप करे पड़तै। बू मेकअप आबू। केला पीते अभी गाइस हमर शूटिंग अभी सीन हमर होवे वाला है और होवे से पहले ही मेकअप पूरा खराब कर देलकै। ई सब सुतल है, ई सब सुति रहल है, हम मात्र छी जागल। हम आ दीवा आ कैमरा वाली गल हंसले हंसले आ झमकी झमकी से हम जागल है गाइस। दीदी हमरा से काहे मुनाय लिए? या हैशटैग दीवा, ये दीवा है, ये मुझे शूटिंग में डिस्टर्ब करने आई है। कनिका देर पहिने पानिमे जाय लए कहने छलै। आ ओ बेटी, ओ मैं तेरी माँ हूँ बेटा, दुश्मन नहीं। ये क्या कर दिया तुमने? छतन जी, छतन जी, हे प्रभु, हे हरि हरि कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदम, ये क्या हो गया? हाँ, मेरा केस हो गया। सर्दी लग गया, छींक आ गया, ये क्या हो गया? फिर से दवाई खाना पड़ेगा। अयो रे, ओ चाचा, सीताराम सीताराम कह रहे थे, सीता। दीवा, ओले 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 ढुंगुर बाजे। आगे तऽ गाइस देख सकै छी हमर लुक केहन छलै, एकदम कथी कहू, गुंडी टाइपके रूल, रूल कहै छी, रोल है हमर गुंडी टाइपके और एहन लुक है हमर एकदम। और बौआ हमरा एहनोमे चिन्ह गेलै, डरेलै नहि और हमरा सब दिन भेट अबै है। जहिया जहिया शूटिंग रहै तहिया तहिया मम्मी बौआके लऽ कऽ अबै है, कैलाकि बेसी देर दूर रहै छी तऽ ओहो रूस भऽ जाइ एकदम, ताहि दुआरे हम कहै छी मम्मीके लऽ के आबऽ ला। आओर एतऽ देखियौ शूटिंग भऽ रहल है ओहि साइड आओर एहि साइड हमसब बैसल छी। एतऽ बैसै वाला जगह है आओर भीड़ एते रहे कि कहू गाइस, हवा आबू वाला जगह ऑडियंस सब छेक दे है पूरा। और एते गर्मी रहे, अखन तऽ एते गर्मी है गाइस। हम सुनने छी कि सूरज नीचा आयल है, सूर्य जे है से नीचा आयल है, तऽ बहुत तापक्रम है, बहुत तापमान है। तऽ एहन में शूटिंग कऽ रहल छी, बहुत मुश्किल है, लेकिन करऽ तऽ पड़लै गाइस। फिल्मके शूटिंग है, बीचमे रोकि नहि सकै छी। आओर तेहने हमर बौओके एते गर्मी लगै है, मुँह कान पूरा सूखि गेल है बच्चाके हमर गर्मीसँ। आओर ककरो जरे मानै नहि है, हमरा देखै है तऽ खाली हमरे लए अबैके कोशिश करैत रहै आओर हमरा लए आबिकऽ सब जरे हँसैत रहै। देख सकै छी ओ कथी कहै है, ई मेकअप मैनके देखिकऽ एकदम हँसै है, खिलखिलाइ है, मस्कै है। आओर हमर रोल अबै है जखन तखन हम चलि जाइ छी शूट करऽ, आओर जखन नहि रहै तखन बौआके एकदम लेने रहै छी, कैलाकि हमरा अपने नहि नीक लगैत रहै छोड़ैत ओकरा। आओर देखियौ एतऽ शूट भऽ रहल है कलकतिया वालीके। एतऽ गाइस अहाँ सबके बुझले बात है, शूटिंग चलि रहल है फिल्मके, तऽ अभी ब्लॉग एकदम कम आबि रहल है, हमरा फुर्सत नहि भेट रहल है गाइस, ताहि दुआरे बहुत लेट ब्लॉग दऽ रहल छी। ओके साथी सब, तऽ शूटिंग खतम भऽ गेलै। हम बीचके शूटिंग जे होइ है फिल्मके ब्लॉग नहि देखा सकै छी। ई विदाउट शूटिंग जखन रोल नहि रहै तखनके मात्र ब्लॉग देखा सकै छी। रूलके खिलाफ है ई, कॉमेडी नहि है से हम देखा सकै छी। ई रिलीज होइवला है कनि दिन बाद, ताहि दुआरे अखन नहि देखा सकै छी। तऽ हमसब आब जा रहल छी, शूटिंग खतम भऽ गेलै, आरो गाड़ी आबऽवला है, आरो गाड़ी चलि अयलै। आओर भीड़ देखियौ गाइस, मतलब ई भीड़ आरो भीड़ तऽ चलि गेल छलै, 1000सँ कम नहि, 1000सँ ऊपरे आदमी रहै, लेकिन कम नहि रहै। ई राजू छलै, ई रीना दीदी है, सब गोरा चिन्हबे करै छियै। आओर अखन हमसब जा रहल छी गाइस। तऽ गाइस जाइते जाइते साँझ भऽ गेलै, तकर बाद खाना बनबिते कनिका रेस्ट करिते राति भऽ गेलै। आओर एतऽ कथी भऽ रहल है अहाँ सबके हम कहै छी, एतऽ दीवाके खाना खियाबैला तीनू गोरा मारि करै गाइस। की कहै छी, सब सब दिन एहने करै। ये कनी खाइ दे गे हमरा। ओते नहीं खेतै, हमरा हाथ से खा दे। लो केकर हाथ के खाइ कइन के दही ना, रुक ना, बेसी ही के गरल। ई हमरा से बड़ दुश्मनी करी कखन ओकरा एतने एतने देती ना। ए दुई दुई दाना खा। आंटी मार करी खी वाला आ उ खाई आई ने खानो देखा दे ना कथी से होते जल्दी जल्दी नहीं नहीं दाल भात साग ना नहीं दही माखन चट चट दे गारा लग जे। तोहर बेटी हो, तोहर बच्चा होतो ना तो हम तो सीधे खिया ना बेटी। मैं हूं मैं भेलो मन संतोष भेलो, दिल के शांति मिललो। चट चट नहीं दही ना नहीं दे। चलू गाइस, ई सब तऽ एहने झगड़ा करैत रहे दीवाके लागि सब दिन। अहाँ सबके वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Bye, good night.